माटिक महादेव के पूजा मिथिला के पारंपरिक संस्कृति अछि। घर, आंगन, गाम आ सामाजिक स्तर पर माटि के शिवलिंग बहुत सहज रूप सँ बनायल जाइत अछि आ अपन अपन समय सुविधा अनुसार हजार, 10,000, 1.25 लाख शिवलिंगक पूजा विधि विधान सँ कयल जाइत अछि। माटि के छोट छोट गोली के शिवलिंग मानि कऽ पूजा केनाइ आस्था, प्रकृति आ संस्कृति के एकटा पवित्र संयोग सन अछि जे मिथिला समाज मे बहुत अद्भुत अछि। माटि सँ बनल शिवलिंग महादेवक पूजा अक्षत, अछिंजल, यज्ञोपवीत, बेलपत्र, दूइभ इत्यादि सँ कयल जाइत अछि। मिथिला समाजमे कोनो भी देवताक पूजाक प्रथा एतेक सामान्य आ साधारण रूपसँ कतौ आन ठाम आओर नहि देखल जाइत अछि।